प्रधानमंत्री नरेंद्र मोदी द्वारा लोकसभा में अयोध्या में राम मंदिर निर्माणक लेल श्री राम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र ट्रस्टक घोषणाक बाद सँ एक दिस जतऽ सगर देश में खुशीक माहौल अछि, तऽ ओतहि दोसर दिस राम मंदिर निर्माणक सुगबुगाहट और राम मंदिर निर्माण लेल बनाओल गेल एहि ट्रस्टक ट्रस्टी में एकटा मैथिलक नाम पाबि मिथिला गौरवान्वित महसूस कऽ रहल अछि। जी हाँ, राम मंदिर निर्माणक लेल जे ट्रस्ट बनाओल गेल अछि, ओहि ट्रस्टक 15 सदस्यक नाम एखन धरि सोझा आयल अछि, जाहिमे एकटा मिथिलाक कामेश्वर चौपाल सेहो छथि। कामेश्वर चौपाल सुपौल जिलाक कोसी कछेरमे अवस्थित कमरैल गामक निवासी छथि और 1989 मे राम मंदिरक जे नींव राखल गेल छल, ताहिमे पहिल ईंटा रखनिहार व्यक्तित्व छथि। कामेश्वर चौपाल 2 बेर बिहार विधान परिषद के सदस्य सेहो रहि चुकल छथि। 1989 मे जखन राम मंदिर लेल पहिल ईंटा राखल जेबाक छल, तखन पूरा भारतक हिंदू विद्वान कामेश्वर चौपालक नाम चयन केने छलाह। एकर पाछा मुख्य कारण ई बताओल जाइत अछि जे कामेश्वर चौपाल दलित नेता छथि और राम मंदिर आंदोलन सँ शुरुए सँ सक्रिय रूप में जुड़ल छथि। कामेश्वर चौपाल श्री राम लोक संघर्ष समिति बिहार प्रदेश के संयोजक सेहो रहि चुकल छथि। जखन श्री चौपाल श्री राम मंदिरक शिलान्यास लेल पहिल ईंटा रखने छलाह, तखन ओ विश्व हिंदू परिषदक सह संगठन मंत्री छलाह। समदिया.com लेल अक्षय सन्नी।